गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सबके छठि नजदीक आब आबि गेलै, तऽ अपने सब लग उपस्थित भेलहुँ हँ छठि घाटके कथा लऽ कऽ, सँझुको आ भोरको से अपने सब सुनू। एकेटामे सँझुका भोरका दुनू कथा होइ छै। साँझमे नहियो सुनऽ चाहब तऽ भोरेमे ई कथा जहन भऽ जाइ छै, नहाय सोहनाय लोकके भऽ जाइ छै, सबके खोँइछ तोँइछ दिया जाइ छै, खरपर ठाढ़ भऽ कऽ आदि लऽ कऽ हाथमे तखन ई कथा सुनै छै। हम लोक भागऽ पड़ाय कयने रहै छै। पहिने कथा लोक सुनबे नहि कयलक आ भागऽ पड़ाय कयलक। पहिले लोक कथा सुनि लै छै। बिना कथा सुनने अहाँके पेट नहि हैत छठिके। जतेक लोक हमर सुनै छी से बात सुनि लिअ, छठि करै छी तऽ कथा जरूर सुनब। बिना सुनने छठिके व्रत कयलाके फल नहि भेटै छै। लोक कथा सुनि कऽ खर खोँटि कऽ तखने मुँहमे आदि लोक धरैए, तखने पारन होइए। बिना कथा सुनने अहाँ पारन करयके अधिकारी नहि छी। पारन करब जहन कथा सुनि लेब तखन। तऽ अपनेसभ लगमे कथा लऽ कऽ एलहुँ हँ, उपस्थित भेलहुँ हँ, तऽ अपनेसँ भी कथा सुनू। एकटा देशमे एकटा बुढ़िया रहथिन, धनवान बुढ़िया रहथिन। बड्ड खेत पथार, बड्ड चीज वस्तु, बड्ड कुसियार, सभ चीज बड्ड रहनि। छओ टा बेटा रहनि, छबो बेटा एकदम अपन समर्थ रहथिन सभ चीजसँ। छोटकी पुतहु जे रहनि से गरीब घरके आयल रहथिन। बुढ़ियाके फुटली आँखि नहि सोहाइन। ताहि दिन तिलक दहेजके कनि बेसी प्रथा छलैए। आब तऽ बुझू अहाँके विवाह भऽ जाइ छै से बहुत छै। आब तऽ देखै छियै सभ सभमे करै छै, सभ सभमे बात बनै छै। ओहिमे जातिसँ ओहि जातिमे, ओहि जातिसँ ओहि जातिमे सभ करै छै। आब तऽ केहनो लड़काके जे छनि, नीक लड़का छनि तऽ एखनो भेटै छनि, नीक लड़की छै तखनो लड़कासभ नीक भेटै छनि। सभ एके रङ्गके नहि छथिन। आब एक आध गो भऽ जाइ छै तऽ नाम बदनाम लोकके कऽ दै छै। बेसी तऽ नहि, एक आधटा भऽ जाइ छै तऽ नाम बदनाम कऽ दै छै। तऽ तहिना ओहि बुढ़ियाके घरके गरीब पुतहु रहनि, गरीब घरसँ अनने रहथिन बेटा। ओ फुटली आँखि हुनका नहि सोहानि। ओ कहथिन कि जे गै, से तो मारथिन पिटथिन, गारि पढ़थिन, बात कहथिन। इहे कातिक मासके छठिके व्रत अयलै। बुढ़िया खुद करै। बुढ़िया कहलखिन कि हमरा तऽ बहुते बड़ मोतरमे कुसियार अइ, से गे से तो जो। साँझके कथा यही सँझुका कथा जे जो आ तो कुसियारके रखिहे आर की कहै छै, ककरो तोड़ऽ नहि दिहे। ई बुढ़ियाके पुतहु जे छोटकी रहथिन से धर्मात्मा रहथिन। कहलखिन जाइ छी खेतपर, आइ तऽ छठिके दिन छै, सँझुका घाट छै, पारन खरना छै, सँझुका घाट छै, जे तोड़तै तोड़तै तकरा हम तोड़ऽ देबै। मोनमे तखने ठानि लेलकै। देखियौ, धर्मात्मा पुरुष हो चाहे औरत हो, ओकरा लाख कोशिश धर्म छुपाबयके लोक करै तैयो ओकर धर्म जे छै से लोकके उजागर भऽ जाइ छै। ई नहि नियम छै जे भरि दिन अहाँ जाप करबै, चाहे साधुके भेष धारण करबै, चाहे भगुआ कपड़ा पहिरबै तऽ धर्मात्मा बनब, चाहे साधु बनब। नहि, एकटा पैंट शर्ट पहिरै छै, एकटा नीक साड़ी कपड़ा पहिरै छै, शृंगार करै छै, सोलहो शृंगार करै छै, ओ धर्मात्मा भऽ सकैए। भगवानके नाम, ओकर साफ दिल, ओकर परोपकार करयके चिन्ता, लोकके दान पुण्य करयके चिन्ता धर्मात्माके लेल ककरो माथपर नहि लिखल छै जे ई धर्मात्मा छै, बाबाजी बनि गेलै तऽ, आ जे बाबाजी नहि बनलै से धर्मात्मा नहि छै, से बात नहि छै। से आदमी सन्त नहि छै, से नहि भऽ सकैए। अहाँ माय बापके सेवा करै छी, सभसँ बड़का सन्त छी। सासु ससुरके सेवा करै छी, सभसँ बड़का सन्त छी। सन्त बनयके लेल माय बापके सेवा, सासु ससुरके सेवा, परोपकार करू, सभसँ बड़का सन्त छी। अहाँ भगवान रङ्गके कपड़ा पहिरू तऽ, दाढ़ी नहि बढ़ाउ तऽ, मोछ नहि बढ़ाउ तऽ, अहाँ सभसँ बड़का सन्त छी। भगवानके योग्यके सन्त बनि जायब। अहिना रहथिन बुढ़ियाके पुतहु। गेलखिन, आड़िपर बैसल रहथिन, केओ अबनि, कहनि कि जे हे काकी, हे माय, हे भौजी, ई हम कुसियार तोड़ि लिअ? अच्छा, तोड़ि लिअ। जेना अनजान व्यक्तिके कहै छी, खाली रहथिन ओहिठमन, से जे पूछनि सभसँ कुसियार तोड़बा देलखिन। हुनकर आधा खेतके कुसियार जे रहनि से टूटि गेलनि। आब सूर्यदेव कहथिन, बाप रे बाप, एकर तऽ कुसियार टूटि गेलै, एकरा तऽ बुढ़िया आइ तऽ जहर दऽ देतै, बड्ड मारतै, कोनो उपाय करू। आब छठि मैया सूर्यदेव जे छथिन से विचार करै छथिन। सूर्यदेव कहलखिन हँ, ठीक छै, जहन ई सभटा कुसियार सभके दऽ देलकै, सभटा तोड़बा देलकै, तऽ हम जाइ छी एकरासँ परीक्षा लेबऽ। आधा धोती पहिरने श्वेत वर्णके जे छनि से घोड़ा पहिलखिन, घोड़ा ओम्हरे ठाढ़ कऽ देलखिन। आधा धोती पहिरने, आधा धोती ओढ़ने, एकटा माँगयवला रूप बना कऽ तखन एलखिन। कहलखिन, गे ए माय, ए माय, से हमरा अहाँ कुसियार देब? कहलखिन बाबा तोड़ि लिअ ने, जतेक मोन होइए ततेक तोड़ि लिअ। सूर्यदेव प्रसन्न भऽ गेलखिन जे देखियौ, कहै छै जतेक मोन होइए ततेक तोड़ि लिअ, एकर आत्मा केहन छै, बड़का शान्ति अइ ई। की केलखिन, कुसियार ओ की तोड़थिन, तोड़ि लेलखिन। कनि दूर गेलखिन, पयरमे खराम रहनि। कनि दूर गेलखिन आ ई अपन भगवानके नाममे मन भेल। कनि दूर गेलखिन तऽ कहै छथिन, देखू ई तऽ सभके कुसियार तोड़बा देलकै, एकरा तऽ वरदान किछु देबऽके चाही। एलखिन फेर लौट कऽ सूर्यदेव, कहै छथिन कि से अहाँ माँगू, की मङ्गै छी? कहलखिन, कथी हमरा देब अहाँ? तऽ अहाँ जे माँगब से देब। तऽ कहलखिन, पियर लेब कि उज्जर लेब? तऽ कहलखिन, हम पियर लेब। पियर जखने नाम कहलखिन, सौँसे देह सोने सुवर्ण लदा गेलनि। हुनकर शरीर कहाँ छनि से नहि बुझायल, खाली सोने सोन भऽ गेलखिन, पियर पीताम्बर छड़ा कऽ। आब ओ नीचाँ मुँहे तऽ कहलखिन, कहलखिन, अहाँ के छी? कहलखिन, हम सूर्यदेव छी, हमरे व्रत लए लोक कुसियार तोड़ै छलए, अहाँ सभके तोड़ऽ देलियैए, हमरो तोड़ऽ देलहुँ हँ, अहाँके ताहि लऽ कऽ वरदान देलहुँ हँ। अहाँ सन्त छी, अहाँ भग धर्मके काममे लागल रहब, एम्हर ओम्हर नहि करब। आब ई तऽ साँझके भऽ गेल, कुसियार टूटि गेल। आब घर गेल बुढ़िया, लोहाके कहै छी डाँग आ घोँघाके हार लऽ कऽ दौड़ल बुढ़िया। ई कहाँसँ तोरा अयलौ? के देलकौ तोरा? कहाँ देलकौ? सौँसे देह सोने सुवर्ण छाड़ल। कहलखिन कि जे हमरा सूर्यदेव देलक, एना एना बात भेलै, सभ कुसियार तोड़ा देलक। आब बुढ़िया ओसभ निकलबा कऽ डण्टे डण्टे मारय लागल पुतहुके। आब ओ जाहि डण्टा मारै ताहि कहथिन सूर्यदेव, जाहि डण्टा मारै ताहि बेर कहथिन सूर्यदेव। आब बुढ़िया जे छै से मारिते मारिते थाकि गेल। कहलक जे तोँ आइ गेलै हँ, भोरमे हम अपने जायब, भोरमे हम ककरो नहि टपऽ देबै, हम अपने जायब। भोरमे वरदानके टाइम रहै छै सूर्यदेवके। भोरमे बुढ़िया, ओ तऽ साँझके कथा भेल, भोरके कथा जे अइ से बुढ़िया भोरमे अपने गेल। बुढ़िया गेल आ बैसल। आब जे कहै, बूढ़ी माय कुसियार तोड़ू, सीधे दौड़ै, गारि मुँह पढ़ि कऽ, जन पिट्टा कहि कऽ, गारि पढ़ि कऽ हुनका भगा दै। जे अबै तकरा भगा दै, ककरो कुसियार नहि तोड़ऽ दै। तऽ पीत लहरल रहै जे सभटा खेतके कुसियार साँझमे तोड़ि देलकै ताहि लए। आ बुढ़िया ककरो जे अबै, केओ अबै लेबऽला, तऽ बुढ़िया भगा दै, भगा दै। सूर्यदेव कहलखिन, ई कतेक कैसी नहि, एकरा तऽ दण्ड देबऽके चाही। हमरा व्रतके लेल लोक कुसियार तोड़ऽ जाइए आ ई तोड़ऽ नहि दै छै, हमहूँ जाइ छी। ओहो गेलखिन, एकटा घोड़ाके ओम्हरे ठाढ़ कऽ देलखिन। एकटा माँगऽवला रूप बना कऽ एलखिन सूर्यदेव खरामपर चढ़ि कऽ। कहलखिन, हे बूढ़ी माय, हे बूढ़ी माय, हमरा एकटा कुसियार दिअ। कहै छै, भगै छा कनि, भगै छा झुण्ढाहा बजर खसुआ, भाग एहिठमनसँ, तोरा हम कुसियार नहि देबौ। सूर्यदेव कहलखिन, देखू तऽ ई कतेक काँसी नहि हमरा गारि पढ़ैए, हमरा व्रतके लेल कुसियार तोड़लक, ई सन्त कहाँसँ आयत? ई तऽ महादुर्जन अइ, महाराक्षस अइ, एकरा तऽ दण्ड देबऽके चाही। की केलखिन हँ, आब ओ तऽ गारि पढ़िते रहि गेलखिन। आगाँ जे बढ़लखिन हँ, कनि दूरसँ सूर्यदेव आगाँ जा कऽ फेर लौट कऽ एलखिन। कहै छै, बूढ़ी माँ, वरदान माँगू। कहै छै, कथी वरदान माँगू? उज्जर लेब कि पियर लेब? हुनका मुँहपर सरस्वती बैसि गेलखिन। ओ कहलखिन, हम उज्जर लेब। सौँसे देह चरक फुटि गेलनि, कुष्ठ फुटि गेलनि, ओ चुबऽ लगलखिन, भौँह केश सभ पाकल, देह घोकचि गेलनि शरीर। एना कऽ देखलक, बाप रे, आब हम के छी? ओकरा चिन्हबे नहि केलखिन। सूर्यदेव ओहिठमनसँ लात लगेलखिन, चलि गेलखिन। आब बुढ़िया घर गेल, हुनकर बेटो सब नहि केओ चिन्है। चिचियाइत चिचियाइत मरऽपर भेल बुढ़िया जे हमही तोहर माय छियौ, हमही तोहर माय छियौ। अन्तमे बुढ़िया जा कऽ, बुढ़ियाके जे पुतहु रहै से देखलक, बुढ़ियासँ पुछलक तऽ कहलखिन, एना एना भेल। बुढ़ियाके सूर्यदेव कहलखिन, सूर्यदेवके कहलखिन बुढ़ियाके पुतहु जे अपने दण्ड हिनका देलियै। बुढ़िया चिचियाइत चिचियाइत, हुनका केओ नहि पसन्द करनि, सौँसे कुष्ठ रोग भेलनि बुढ़ियाके। चिचियाइत चिचियाइत प्राण बुढ़ियाके जे पुतहु रहथिन छोटकी, तकरे लगमे प्राण छुटि गेलनि। सूर्यदेव जे छथिन से देखियौ कतेक दयालु छथिन। लेकिन ककरो व्रतमे तिहारमे ककरो रोक छेक नहि करी, कोनो चीजके नहि आँट खाँटै तऽ कोनो बात नहि। पाबनि लए कोनो चीज केओ मङ्गैए तऽ दऽ दियौ। भगवानके पूजा जेहने अहाँ करबै तेहने ओहो करथिन। एही कहि कऽ ई कथा एहिठमन सम्पन्न भऽ गेल। खर खोँटि कऽ कहबनि, जेहन पहिने भेलनि तेहन सभके होइन, जेहन पाछाँ भेलनि तेहन किनको नहि होइन। तीन बेर पहिलेके पाछाँ मुँहेके खर खोँटब, आगाँ मुँहेके खर खोँटब, जे पाछाँ भेलनि तेहन किनको नहि होइन कहि कऽ गोर लागि कऽ बड़का जेठकाके सूर्यके प्रणाम कऽ कऽ जल दऽ कऽ हुनका आइ की करब, आदी मुँहमे धऽ लेब। तखन जा कऽ अहाँ पारन कऽ लेब। घर आबि कऽ 5 आङ्गन बैन दऽ देब, भगवानके प्रणाम करब, अपना इष्टके प्रणाम कऽ कऽ पूजा पाठ कऽ कऽ तखन अहाँ पारन करब। तऽ ई कथा एतबे तक छलऽ। हमरा तऽ जे अबैए से अपने सबके कहलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।